बातमे हँमे हँ मिलबियौ तऽ अहाँके बड्ड नीक कहता, कहता बौआ बड्ड नीक छै। सही कहि रहल छी अहाँके। अहाँ हुनका बातमे सबमे हँमे हँ कहियौ। कहत, कहता जे हँ हाथीके देखलियै उड़ैत, तऽ अहाँ कहि दियौ जे हँ हाथी उड़ै छलैए। ठीक छै, तऽ बड्ड नीक बात रहत। कहता हँ ठीके बात छै, हाथी सचमे उड़ै छलैए। तऽ हुनका कहि दियौ हँ हाथी उड़ै छलै, तऽ हुनका बहुत खुशी होइ छनि। आ कहि दियौ जे कौआके 4टा टाङ्ग छलै, सेहो कहि दियौ हँ, तऽ मानि लेता जे हँ एकदम ई बच्चा बहुत नीक आदमी अइ। आब एकर एग्जाम्पल देलहुँ हेँ एकटा। हुनकर जे बात छै हुनकामे हँमे हँ करियौ तऽ ओ एकदम प्रसन्न भऽ जाइ छथिन। आ यदि ओहि बातमे जे छै से अहाँ दखल अन्दाजी करबै, जेना ई केना हेतै, जेना कौआके 4टा टाङ्ग केना हेतै, तब आब हुनका आबि गेलनि एकदम सुपर मैनवला ताकत। ओ कहता केना नहि हेतै, केना